आ बचाओ कैची आ हेलो हँ केहन छी ए हमहूँ नीके छी आओर सब कहू ने आ ये अहाँ तऽ कहै छी कि 3 बेर मिस कॉल हम मारब तऽ अहाँ बुझि जायब कि हम छी आँय लेकिन अहाँके तऽ 6 बेर मिस कॉल कऽ दै छी तहनो नहि बुझै छी कि हम ललिया छी। ए अहाँ घायल रहियै? चलू चलू आ सुनू ने, कहली हमरा सिनेमा देखाबऽ नहि ले जेबै? हाँ। ए लड़की, ए इधर सुनो थोड़ा। ठीक छै, ठीक छै, गप करै छी। सुनसान जंगल में अकेले क्या कर रही है? जी। बोले कि भी देखलपुर का रास्ता यही है। बिंदेखलपुर के? हाँ। हाँ, आगा से ना दाया जाए, दाया से बाया, बाया से दाया, सोझे धले। अच्छा, तुम यहाँ पर क्या कर रही सुनसान जंगल में? वो हम अपना मौसी से बात कर रहा था। जंगल में छुप कर बात किया जाता है मौसी से? घर पे जाके बात करती। छुपल कहाँ छलिए, हम तो एते छलिए। अच्छा, यहीं पर थी। वैसे तुम्हारा फिगर बहुत अच्छा है। फिगर? हाँ। तो अहाँ फिगर किया ठिकियाबै छियै? मतलब बहुत अच्छा है। अहाँ के काज ये फिगर के रक्षा करना। वो तो है ही, बट ये जो है तुम्हारा ये गोर गोर हाय, बदन। एना किया करै छी अहाँ? बट ये तुम्हारा गोर गोर बदन। एना किया करै छी अहाँ? मुझे बहुत अच्छा लग रहा है। और ये तुम्हारा ये हाफ जीन्स। क्या हाफ यार? जीन्स तऽ बहुतो पहिने छी, जाउ ने। अरे सुनो ना। देह क्या छुए छी अहाँ? अरे देह नहीं पुलिस छू रहा वाला है। होके देह छुए छी? देखो, देह मैं नहीं छू रहा हूँ, बस तुम्हारा तारीफ कर रहा हूँ। कितना स्मार्ट तुम लग रही हो ना, क्या क्यूट हो। भगवान ने तुम्हें फुर्सत से बनाया होगा। देखू, अहाँके नियत किछु हमरा ठीक नहीं लगैया। अरे ऐसे काहे नखरा करती हूँ, मैं भी इंसान हूँ, मैं जानवर थोड़ी हूँ। देखू, सुनो ना। एना नहीं करू, कहि दै छी हम अरे अहाँके। सुनो ना, सुनो ना। मुँह से बाजू ना। मुँह से मैं बोल रहा हूँ। हाँ। मैं बोल रहा हूँ कि चलेगी मेरे साथ? कहाँ? बस झाड़ी में। और कहाँ? हाँ, एगो पुलिस वाला छी, अहाँ के संगे हम झाड़ी में की करब? अरे पुलिस वाला है तो क्या हुआ, पुलिस वाला के पास दिल नहीं है? दिल छै तो ओकरा अपना घर दुआर के उसको आदमी मन लेल नहीं दिल है, रहतै उसको ना। इच्छा नहीं है। देखू, एहन फालतू फालतू गप नहीं करू हमरा लग। अरे सुनो ना। अहाँ पुलिस वाला छी, अहाँ के फर्ज बनैया कि कोनो लड़की औरत के इज्जत के ना बचावे के। अरे मैं ना प्यार कि से अहाँ बोल रहा ओकरा हूँ, लके झाड़ी में जाके गप मैं करियो। प्यार से बोल रहा हूँ, चुपचाप चलो मेरे साथ, कंप्रोमाइज करो। कंप्रोमाइज? हाँ। कथी के कंप्रोमाइज? कंप्रोमाइज की होई छी? अरे कुछ नहीं, बस तुम मुझे खुश कर दो। जब से ये तुम्हारा ये जवानी देखा हूँ ना, माँ कसम तेरे पे दिल आ गया है मुझे यार। देखू, एहन गप नहीं करू। बस तू मुझे चाहिए और कुछ नहीं, बस तू तैयार हो जा। अहाँ पुलिस वाला भके एहन गप करै छी, अहाँके शरम देख नहीं फिर लगैया? धक्का मत मार, मैं प्यार से बोल रहा हूँ, प्यार से राजी हो जा। अगर प्यार से नहीं राजी हुई तो फिर मुझे जबरदस्ती भी करने आता है। चल प्यार से ये प्यार। नहीं मैं कुछ नहीं करूँगा, थोड़ा सा तुम्हारे साथ खेल लूंगा, उसके बाद मैं छोड़ दूंगा। 5 मिनट का खेल है, ये 5 नहीं से 10 करूँ। मिनट में लूंगा। ए नहीं करू करै छी ना। अरे ज्यादा नखरा मत कर। चल, चल, हराम चल। एक बार हम ना की तो चल। ज्यादा नखरा मत कर, नखरा मत कर। चोर कमीने, चोर, चोर कमीने, चोर! आ, बचाओ! कैची! आ! ज्यादा नखरा मत कर। छोड़ दियो। प्यार से तैयार हो जा। हमरा छोड़ दियो। ऐसे कैसे छोड़ देंगे? मैं तुमको प्यार से बोला था कि कंप्रोमाइज कर, कंप्रोमाइज कर, तो तुम तो बात मान नहीं रही थी। हमरा जा दियो। नखरा मत कर, ऐसे कैसे जाऊंगा? जब तक मैं तुम्हें करूंगा नहीं तब तक मैं नहीं जाऊंगा। नखरा मत कर। बचाओ! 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 कहलहुँ कि जे रातिसँ देखै छियै एको रत्ती घास नहि छलै, रातिसँ हमर माल भूखले छै। छियै जे लेकिन हमरा देखै सुनब नहि है यहाँ ने देखै चलू ने ओहि चौरी में जेबै ने ओ धान के आर आर पर एते घास रहे परसू गेलियै तुरते घास काटि लेलियै आ चलि एलियै आ तब सानी लगा लेबै आ तब जेबै केना चुप ने ई तऽ लगै छै लड़की के आवाज छै कहै छै बचाओ हँ के छियै के छियै से हम खाइ छै लड़की छै आ देखियौ ओकर पछोड़े जगह छै ये पुलिस छै ये हमरा ठीके यै हो ये हैया बाँधे वाला यै जे जे ओकर जीभ गरम छै ये कांठ दाबै छै चलो अपन सब फंदा एहि देख केना अइ देख नहि हेतन गेल अइ देख केना देख अरे रास्ता नहि छै ओहि देख चलू ने घुसि ओहि जाइ ओहि देख चलू ओहि देख चलू छै के छियै ये के भए गेलै ये दे ये दे ये छोड़ो ने दीदी दीदी बाप रे ओकर जीभ गरम छै ये के छियै के रहितन बाप रे बाप मोर पकड़ो रे पुलिस के नाम पर अहाँ कलंक छी गर्मी देखाबै छी बाप के हां एकरा देखी त एकरा देखियौ है, ज्यादे हाथ में लगा दे पा देता है नहीं तो सबको अंदर में घुसेड़ दूंगा जेल का हवा खिला दूंगा जेल के हवा खिला देबै ई तऽ लालिया छियै गे माय कतऽ रहियै ये हम जीजाजी से गप करे चलिए हाँ। ई ई पुलिस वाला हमरा कहिए कि बिंदेकलपुर के रास्ता केम्हर छी हाँ। तो हम बता देलिए तकरा बाद नहीं हमरा छेड़े लागल आ जब हम चिचिया लगलिए ए, कॉलर छोड़ के बात करो जो कह देता हूँ काला छोड़ के की बात करबै नहीं तो मैं अंदर कर दूंगा चाय के दुकान खोली है ना दारू के दुकान समझ करके जो तुम दारू बेचती है उसके बाद में जेल में चक्की पीसते रहना छोड़ मुझे दारू बेच के आ जे छै से तुमको पता नहीं है कि कानून के हाथ कितना लंबा होता है कोई ना कोई चीज का धारा लगा देंगे तुमको फंसा देंगे दोनों को अंदर कर देंगे नहीं तो चले जाओ यहाँ से जगर खसुआ कटीबा तू कानूनी के हाथ पर जाइ छी लेकिन ए जनता से बचबी तब ने आँय? एहि लड़की के एहन मासूम बच्चा के तू जे छौ रक्षा करबी कि और जाके जे छै छेड़खानी करबी छी सुनू ना आँय? छी केहन छी? पुलिस वाला के ना, छोड़बे शरम नहीं नहि करू जे बेशरम कोनो भाग। दफा लगे। पुलिस वाला हम केना के जे छोड़बै आ ई एलै हन एगो लड़की के है, अहाँके एको टा चोट नहि नहि बहिन आबैला। आँय? माय बहिन नहि छलै एकरा माय बहिन नहि छलै ई डंटा कथी अरे कह देता हूँ है डंटा कानून के कानून को हाथ में मत लो हम पे हाथ मत उठाओ नहीं तो फिर नहीं समझा रुक रुक गर्दन गर्दन में लगा एकरा जे छै रुकू एने ला ई छोड़ू ने अहाँ चलू चाची चलू एहिमे बात साफ खैया हाथ तोरे डंटा सब आ एकरा हटू हटू भई हटू हटू ने हटू केना छोड़ दे हमरा हट जाओ हाथ करू हाथ छोड़ दियौ ने कस कनी सीना पर ला दियौ ने सीना पर सीना पर ला दियौ जनाही अहाँके जे छै से एते इज्जत कचरा के लखन पर एकरा करेजा पर लादि दऽ कऽ करकरा हड्डी पर कबड्डी खेलू खेलू कबड्डी हाँ खेलू खेलू कबड्डी हटू हटू जल्दी जो बाप रे बाप जो हे, एहन पुलिस बा पुलिस नाम पर एक कलंक छलै पुलिस नाम पर कलंक नहि अच्छा अच्छा पुलिस वाला जे छै से पापी के चलते ओहो बदनाम हेतै हेबे करतै जेकि एकर नीच- चलते हन ई वर्दी पर कलंक छलै वर्दी पहिरने छलै ई हैं लेकिन सुनू एतऽसँ जे छै से चल चलू अपने कहतै जे केना भेलै की केलकै नहि केलकै हाँ ठीक है खतम भऽ आ ओकरा लऽ चलू ई रस्सी एतऽसँ हटा लऽ कऽ जल्दी एतऽसँ भागै जाउ हाँ तऽ केना मरि गेलै नहि कतौ मरि ने गेलै, कतौ अपन जे छै से पता चलतै हाँ, हाँ, थाना सब चलो। अयतै आ लऽ कऽ चलि जेतै अपन पुलिस के गाड़ी हाँ हाँ चलो बाप रे बाप आओर सुनू चलो बाप रे पूरा देह पसीना अहाँ जे छै से अकेला कतौ बादमे ओने कतौ नहि जायब समझलियै हिनको गलती छै कि नहि देखुन तऽ ई ड्रेस पहिन कऽ आ तकर बाद चुप चुप जीजा नहि रहैके छै चलू चलो नमस्कार दर्शक बंधु तऽ देखलियै अहाँ सब ई सीन केहन लागल अहाँ सबके तऽ हमर हम जे ई कॉमेडी बनेलहुँ हन तऽ ककरो दिलपर ठेस पहुँचाबैके लेल नहि बनेलहुँ हन, बल्कि मनोरञ्जन कराबैके लेल बनेलहुँ हन। एगो पुलिसवला सब पुलिसवलाके बदनाम करै छै, एगो पुलिसवला गलती करै छै आ सब पर पड़ै छै। ताहि दुआरे हम फिल्माके देखेलहुँ हन कि कोइ कोइ पुलिसवला एहन दरिन्दा भऽ जाइ हइ कि जनताके समझि नहि पाबै हइ, ओकरा जिस्मके साथ ओकरा इज्जतके साथ खेलै लए चाहै हइ। ताहि दुआरे अगर ई वीडियो अहाँके नीक लागल होत तऽ लाइक करब, चैनलके सब्सक्राइब करब आओर साथमे शेयर करब आओर कमेंट केनाइ नहि भूलब, कमेंट जरूर टा करब।